लिअ। अरे घबराए किया छी? आहा, अब आगे के जे भी फैसला होते वो हम ही करबे ना। हाँ बथुआ के सग में मर्द क बने झोर। अरे बथुआ के सग में मर्द क बने झोर। अब बथुआ खातिर हम गे दैया बन गेलहुँ आइ चोर। अब बथुआ खातिर हम गे दैया बन गेलहुँ आइ चोर। बथुआ के हमरा बड़ सिहनता लागैत रहैया कि मार दऽ कऽ झोर बनाबी आ खाइ। आँय मारवला साग खाइमे नीक लागै है गै दाइ गे दाइ। लहसुन सब दऽ कऽ छौंक दियौ तऽ एक नम्बर साग लागत खाइमे, एक नम्बर। ताहि दुआरे आइ दोसरके आलूमे एलहुँ हन, ओहो की झुना ललबाके ई आलू रोपल छै। आ ओ जे देखतै बेठुल्ला तऽ हमरा 10टा बाते कहत, आँय गिंजन कऽ देत हमरा। ताहि दुआरे ओकरासँ चोराके आइ आयल छी हम ओकरा आलू खेतमे साग तोड़ै लए। साग तोड़ै लए कते दिनसँ तिसना लागल छल कि साग आ भात खैतहुँ, ओहो नवका चाउरके भात। नवका चाउरके भात चाउर नवका धान कुटेलहुँ हन आ चाहै छी नवका मार दऽ कऽ आ बढ़िआँसँ साग झोरियाबी ताकि नीक लागत। धाँइ धाँइके तोड़ि लै छी, तोड़ि लै छी आ चलि जायब सोझे चुप्पे चापे हमहूँ, नहि तऽ देखत तऽ हमरा ओ धोछबा है कन झुना ललबा से बाते कहत। गेदाइ गेदाइ आबि गेलै आबि गेलै आबि गेलै, निकले पड़त हमरा जल्दी से। की बुझै छै गे? तोरे ला रोपने छै गे। गेदैया गेदैया आलू खेत के पूरा धान के जब धोसिया। हे पकड़बो त की न करबो, तोरा से काज लेने छोड़बो नहीं गे। हाय तू चल ना, तू हाय, एक मुट्ठी साग नहीं तोड़ लिया, ई बंटा मरदाबा के देखा। पूरा बजे ई बंटा मरदाबा के देखा। हे दोसिया, तब साग गात में गई दोसिया, छोड़बो नहीं गे दोसिया। ई मरदाबा हमरा की बुझै छी गे? हाय। बड़ शौक छौ तो खाइ के। हाय, एक मुट्ठी साग माइ के तोड़ लिया खोजे। त इनका की भऽ गेलै? हाय। माइ के खोजे। हाय, माइन के कथी? गई धोसिया। गई धोसिया। तू भाग में आके देख जा, देख जा। तू क्या चोरा के तोड़? तोड़ दे। हाय, कहै कहाँ चोरा के तोड़ लियै? तब अहाँ माइ नहि के छलियै। कथी के? अरे अहाँ नहीं छलियै ताहि दुआरे तो हम हमरा कोनो घर वाला तो हम फ्री कऽ देबौ जतेक। दैया गे दैया। दैया गे दैया। अहाँके किया कहब घर वाला यौ? साग तोड़ हमरा के अपन अपने घर। है कन नमगर परगर घर वाला अपने है बीकानेर। हाँ हाँ, इएह कहै छै चोरी धंधा करै ले। हे हे चोरेलियै नहि। चल बढ़िया। यौ देखू हे छोड़ू ना। तोरा से छोड़े पेट दर्द ले ने करबो चोरी। अरे एके मुट्ठी साग तोड़लू बथुआ के, कनि छोड़ि दिया ना हमरा। चल मुखिया लग। मुखिया ना? हाँ चल। देखियौ तो आप पंचायती बैसेबो। बुझा बुझा के चल। एक मुट्ठी बथुआ तोड़ लिए तै ला पंचायती बैसेबै। तऽ बैसेबो नहि गे। भाई, तोरे कथी लाते के भेंट के छियै। गदैया गदैया। आँय, ई चल। कोन चाय? ई कोन चाय? चल मुखिया लग। हाय, अपन साग लिया लेकिन हम मुखिया लग नहीं जाब हम। चेक पर तो। देखक तऽ। छोड़बो ना। यौ छोड़ दिया ने यौ झुनालाल नहीं बौआ। छोड़बो। यौ। चल तू यौ, पहिले। छोड़ दिया ने यौ। आँय। तब तू सीधा आबी। हाय, तू कोन बड़ हम मस्त चोरी डकैती केलू, कोन सोना जेबर तू अहाँके बुझै चोरा छली? लेलहुँ? तू ये सब दिन तोड़ै छले। हाय। कहियो ने कहियो चोर पकड़ा जेबे करै छी। देखू बौआ हे, हम आइए एलहुँ हन, आइए एलहुँ हन। हाँ, हाँ। ओ सेंता लागल छल ताहि दुआरे अहाँके। बाप रे बाप। अहाँके एहन ने आलूमे हम देखलहुँ। जाके साग तोड़े लगलहुँ। यौ बौआ यौ। पिता हेती। यौ, खाली। आइके बाद नहि आब यौ। यौ, नहि छोड़ि नहि दिअ ने यौ। छोड़बौ नहि तोरा, चल। देखक तऽ। मोन तो है तोरा दाइ, हम दाइ। उठा उठा के पीटू। हाय, कथी के साथी में उठा उठा के पीटबै कथी यौ? के साथी में? तू हमरा की बुझ रहल छी? आइयो कोन अहाँके धन सम्पति हम लूटि लेलहुँ? हमरा से लेकिन एना हमरा इएह छै धन आँय? सम्पति। दूर इएह जाओ। छै। यौ बौआ यौ। चल। यौ छोड़ि दिअ ने यौ। नहि, नहि छोड़ब। यौ छोड़ि दिअ ने हे। देखबिही? हे, साग लेब तऽ लऽ लिअ लेकिन हमरा छोड़ि दिअ। हम आइके बाद नहि आयब अहाँके आलू के। नहि, नहि, हम से नहि छोड़बौ। देखऽ चल तू चल। गेदा, गेदा। चल जल्दी। कोन दुर्मतिया लागल जे एकरा आलू में एलहुँ हन साग तोड़ै लए? जब तक देखऽ तऽ कोन गंजन केने या हमरा। दाय गे दाय, गाँव घर के लोग सब सब कुछ करे है लेकिन शौचालय नहीं बनाबे है। कनिया मनिया सब कतऽ जेतै, कतऽ जेतै? दिन देखार खेती पथार में जेबै, कोई देख लेतै तऽ की कहतै, की कहतै? कहाँ जाऊ, कहाँ जाऊ? गे दाइ, गे दाइ, बड कसके लागल। कोई नहीं है, एही पर पड़ि जाइ छी तऽ बैठ के। आइ गे माय, रातिमे जे तरकारी खैली हँ से जेना बुझाइ पेटमे गैस बना देलक, गैस बना देलक हँ। आब जाके कनि पेट हौला भेलक हँ। अखन तो कनि मनि पेटमे दर्द होइते है, दर्द होइते है। बड्ड तेल धऽ देने छलै तरकारीमे। डरो लागै है, कोइ देख लेतै तऽ की कहतै, कनिया मनिया केना बैठल है। लाज लागैया। आब जाके कनि मन फ्रेश भऽ गेलक, आब मन फ्रेश भऽ गेलक। हे, देखै छियै, देखै छियै, हगा तू हमरा खेती में हगा दे तोरा हम। ए गे निबझानी के बेटी गे, रुक ना गे, गे भाग, भागै छै कतऽ? हैं हैं, ये शरम नहीं लगे है अहाँ के? के छी अहाँ? हमरा खेती में किया झाड़ा पीरै छलहुँ? एना ई कथी ला बजै छथिन? आँय, हमरा कथी के शरम लागत? हाँ। कोनो हम हिनका खेत में छियन जे ई नहीं, बजै छथिन? अहाँ के नाना के लगाया, अहाँ के बाप के लगाया, हमर खेत नहीं तऽ केकर खेत है ये? हाँ? हमरा खेत के सबटा घिना देलहुँ हन। देख तऽ कते बढ़िया हम साग उपजेने छलहुँ हम, आ सबके घिना के रखि दै छी अहाँ सब। अस्थिरे बोलथिन ना, गाँव घर के लोग सुनते तऽ की कहतै? केना की बजै कहतै? छथिन? अहाँ के थूक देत। नीक नुक चीज खाइ छी, एगो शौचालय नहि बनाबै छी घर में, आ अबै छी तऽ, हे, खेत के घिनाबै लए। हे, सब ज्यादा तोरा बोलथिन घिनाबै ना, लए। तखन ते हम हिनका फंसा देबनि, कहि दै छियनि। हाँ। तऽ फसाउ ने, हमहूँ देखै छियै, फसाउ। कथी के फसेबै, कथी के लिए? कहबै कि बुढ़बा हमरा साथ गलत गलत काम कैलक हँ। ओ गलत काम केलक हन? हाँ। यानी कि खेत में धारा भीड़ से मना करब तऽ हम गलत काम भऽ गेलै। हो लोक सब, हो हो लोक सब, जल्दी आबै, ई बुढ़बा हमरा साथ गलत काज करैया। हाँ, हाँ, बजाओ। आब हमहूँ आबै। जाइ छियै मुखियान के कहै लए, आ पंचायती हम बैठाबै छी यहाँ पर। हमरा पर पंचायती कथी पंचायती बैठैथिन? बैठायब नहि तऽ की? हमरा खेत के तऽ सबसे घिना देलहुँ हन। हाँ, ई खेत के हम यहाँ घिनैले छियै। झाड़ा पीरे वाला हम खेत में घिनैले हम छी जे हमरा पर बजै छथिन। तऽ के घिनाबै? दुनिया के लोक आबै छथिन तकरा नहि बजै छथिन। दुनिया के लोग के हम हमरा देखे नहीं देखै गेलियै छी हन। तऽ हमरा अखन बोलै हम छथिन। अहाँके देखलहुँ हन अहाँके। आए बा पंचायती बैठायब, आए बर। हमरा आए कथी पर। के पंचायती बैठेथिन? हाँ। हम जाइ छी अपना घर। हम कथी कत्ता चलू? कत्ता? घर के तऽ मुखिया के पास चलू। ई अहाँके सब पर पंचायती लोक पंचायती बैठायब। बैठाबै है। जुर्माना ई सब ठोकब झूठे हम। झूठ करै छथिन। हाँ। पिताम्मा करै छथिन। पिताम्मा हम करै छी। देखो झूनालाल जी, एक मिसिया साग तुरल के तई बात के अहाँ बतंगड़ जे बनेबै तऽ नहि बढ़िया वाला बात छै। हम तऽ कहै छी बात के अतै खत्म करू। अगर बात अहाँ जे बढ़ेबै तऽ फेर अहाँ के कोर्ट कचहरी तक जाय पड़त, थाना फौजदारी सब भऽ जायत। तऽ की चाहै छियै? एक मिसिया साग तुरल अहाँ थाना फौजदारी करवा दियै? केना हम छोड़ि दिया एकरा? आलू खेत के हमरा ढाकि देलक हन। अहाँके जे छोड़ि देले, जते बढ़ै के हमरा ताकत हेतै तते हम लगा सकै छी, एकरा छोड़बै नहि एकरा हम। देखो देखो देखो, बात अहाँके ठीक छै कनिया, बाप रे। लेकिन जे कहियो झुनालाल बौआ से ठीक कहै छथिन, ठीक कहै छथिन। आँय, आलू अते मेहनत से उपजाबै है आ से आलू खेत में अहाँ गेलियै साग तोरा सब आलू के धांगि देलियै। आँय, ई वाला बात होइके चाहिए एहन बात कनि कहियौ तऽ। एक मिसिया के छी अहाँ, कतऽ सते बुद्धि दोसर के खेती में होल के साग तोड़ै छियै? आँय, साग नहि होया कहै कि सब सब सामान जोड़ के घर में आनि के देत। देखबै दाइ गे दाइ, मुखिया जी इएह कहथिन तऽ एक मिसिया साग की तोड़लियै, हमरा एते बात कहलक कि मर्दाबा दौड़ा दौड़ा भरेलक आ तब हिनका नंग लऽ के एलै। अच्छा, ठीक छै। आ इहो तेहने बात कहै छथिन। अच्छा, ठीक। अगर नहि विश्वास होय तऽ चलो आलू के खेती देखथिन, हम धांगने छियै कि की केने छियै सबटा देखा देबै। बात बुझलहुँ। तऽ धांगल नहि छै, कए गो गाछ झूना टूटल बौआ, छै। झूना। हैं? देखो देखो देखो, हमर बात सुनू। बेचारी के तऽ दौड़ेबो केलियै तऽ गैरो बात देलियै, आब तऽ छोड़ि दियौ बात के, खत्म करू। नहि नहि, हम खत्म करे वाला नहि छियै कखनो नहि। अहाँ इएह जते कहथिन बुझियै छियै मुखिया मुखिया जी। तते बड़का हम सबके मोन बनाबै इएह छी। कहथिन मुखिया जी, सियनता के चीज है साग पात, तऽ कनि तोड़ि नहि सकै ककरो खेत से ककरो खेत में। हम बात बुझलियै, लेकिन अगलो के फसल तऽ देखऽ पड़तै ने। अगर अगला के फसल बर्बाद भऽ रहल है प्यार देला से तऽ केला केकरो खेती में घुसबै? जब तक हमरा से नहि कोते तब तक हम नहि छोड़ सकै छियै। गे दाइ, गे कह दाइ। छोड़ि देबै? हाँ। ओ कनिया, की होतै की होतै, एक बेर सिया कहि दियौ अहाँके छोड़ि दे। है, ई कोन बात कहलखिन मुखिया जी, ई कोन बात कहलखिन? है, हम हिनका एकरा किया कहबै से? हमरा अपने ये से हम अपना से के से कहबै जे हमरा मांग में सिंदूर भरि के लऽ के आयल हन, तकरा से कहबै कि हम एकरा कहै लए जेबै। सही बात, सही बात। अहाँके सात फेरा नहि कोइ- कहतै तऽ हम नहि छोड़बै एकरा। हाँ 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 हाँ। नहि तऽ मुखिया हमरा दंड दिया दियौ। आगे बात नहीं बढ़ाओ, आगे बात नहीं बढ़ाओ, दंड नहीं ले पड़ते। देखो कनिया, देखो हमर बात सुन, बताओ आओ त। ए, की कहै छथिन? देखो, अगर खाली स्या कहला से बात खत्म होई त खत्म करू ना, अगर नहीं जे स्या कहबै त आगे तक जा थाना फौजदारी सब हो जेतै, कोई गे दंड दाइ, गे लेबै। दाइ। हाँ, त हम कहै छी हमर बात मानू आ कहि दियौ एक मिसिया स्या कहला से थोड़ी ना स्या बनि जेथिन। गे दाइ, गे दाइ, कहिए पड़तै। आँय? आ नहि कहबै तऽ नहि छोड़तै ई हमरा। नहि, हम नहि छोड़ि सकै छी ककरो नहि, सातो जिंदगी में नहि छोड़ि गे सकै दैया, छियै। गे दैया, कान पकड़ि लै छियै, छोड़ि दौथ ना। नहि नहि, अहाँ किया पकड़ला से अथी होइ छै? कनिया, आँय? कहि दियौ, कहि दियौ, कहि दियौ। गे दाइ, गे दाइ, असमंजस में फंसि गेलहुँ। हाँ हाँ, नहि दस में दस में फंसि गेलै। लोक सब चोरी सुनतै धंधा तऽ वाला की सब कहतै? सामान दस में नहि फंसि कोइ की कहतै? दोसरा मर्दाबा के से ई मौगी कहि देलकै। नहि कोइ सुनै छै। हाँ हाँ। लेकिन मुखिया जी, की बात? हम एक के शर्त पर कहबै एकरा से। की? ई कतौ नहि ने बाजथिन। हाँ, झूना लाल जी। हाँ। कतौ नहीं ना बोलिएगा। हमरा कोन काज वाला बाजै के कतौ? अच्छा ठीक, नहीं कह। तऽ ठीक छै, हम कहै छियै श्या जी, देखथिन देखथिन देखथिन, हमरा से कहै छलै कहै लए, ई चुम्मो लऽ लेलकै हमरा, फलंक चुम्मा किया ले? देखिए तऽ ई देखिए गलत तऽ। बात, गलत बात, गलत बात। स्या कहलकै, एकर मतलब कि स्या बनि गेलियै। ना ना। क्या अब दाइ, मत आब अब जा शादी तऽ सकै भऽ छी। जेतै। वाह वाह वाह, चल घर चल ने। आ देखियौ, देखियौ। चल ने घर। घर चलू। देखथिन हम। स्या खाली नाम के लेल ना स्या कहलखिन। ए, आँय, थोड़े ना स्या एक लेके भऽ गेलै ले। गे दैया, गे दैया, नहीं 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 नहीं, हम नहीं जा सकै छै मुखिया जी। चल ने, चल घर। सबटा ई कराबै भैया छै। हमर चल। देखिए मुखिया जी, मुखिया जी, हमरा डर होइया। काल्हि घुमि कऽ चलि आयब, काल्हि घुमि कऽ चलि आयब। गेताय गेताय, ककर मुँह देख के आइ भोरे भोरे हम उठलहुँ जे भोरे से खाली हम बस पंचायती करा रहल छी, पंचायती करा रहल छी। आब जाके जान छूटल हमर, आब जाके जान छूटल। मुखिया, पहिले हमर पंचायती कऽ दिया। अहाँ ई मौगी सौंसे हमरा खेत के धांग देलक हन, घिना देलक हन हमरा खेत के। हमर पंचायती कऽ दिया, फैसला करू एक हमर। मिनट, अहाँके बात हम बुझलहुँ ने। अहाँके प्रॉब्लम की छै? की मैटर पर अहाँ सब बतैली पंचायत करबो? की मैटर में, एक दिन एकरा देखलहुँ कि हमरा खेत में पैस के साग तोड़े छल। अच्छा। ओहि दिन हम एकरा बारन केलहुँ तऽ ओहि दिन भटेलहुँ एकरा बात कहि कऽ। आ आइ देखलहुँ हन हमरा खेत में झाड़ा भिड़ै छल, सौंसे खेत के बर्बाद कऽ देलक, धानि देलक हन। एकरा हम जुर्माना हम लेबै एकरा से। मुखिया हमरा जी, फैसला कऽ अहीं देथिन। फैसला करियौ। सारा दुनिया के लोग जाय है तऽ नहीं देखै, आ हम जे कनी चलि गेलियै तऽ एकरा आँखि में कथी छलैया? हमरा पकड़ के पंचायती करवावे ला लेलकै। इएह फैसला करथिन, कत्ता हमर गलती छै? स्पॉट पे जकरा पकड़बै तकरे ने हम धरबै। देखो झूना लाल जी, अब खेत में कोहे गदल के तहुला पंचायती करबा चलेबै पंचायत भवन में। इएह कहथिन ने। ई कोनो केहन चुप वाला बुढ़बा बात वाला छै? काज केलखिन हँ? आँय? कोनो लोग के अपराध होए, क्षति होए तो आबे ही पंचायती करबा, मान लिए उचित बात छै, लेकिन ई छोट मोट बात ला ई पंचायती होते, ई नीक वाला बात लगे छै अहाँ सबके? मुखिया, ई छोट मोट बात छै? हमरा साग वाला खेत के हक के घिना देलक हन। वएह हगलहा साग हम खायब, अहाँ खेबै? अहाँके देब तऽ। से बात तऽ सही छै। देखू कनिया, अब साग वाला खेत में जे जाके यहाँ बैठ रहबै, उ नहीं नीक वाला बात नहीं होता। ओहि खेती में से साग तोड़ हम तोड़ के लोग मानै खेतै। छियै मुखिया, हमरा से गलती भऽ गेलै हँ, तऽ हम अपन गलती स्वीकार कर रहल छियै ने कि हमरा से गलती भऽ गेलै हँ। आ मनसुखा जी बेचारी गलती मान रहल छथिन, माफ कर दियौ, माफ कर दियौ। कहानी के ई मैटर के खत्म करू, साफ कर दियौ। चलू, निकलू निकलू। हम ओना नहीं माफ करबै। हिनका कहियौ कान पकड़ के, आ नहीं तो कहियो एकरा अपना घर वाला के दबाव देतै कि हमरा घर में शौचालय बनाओ, हम घर में शौच करब, घरे में रहब, बाहर खुले में नहीं जायब। एकदम सही बात। इज्जत के एकदम ख्याल सही छै। बात, कन्या एकदम सही बात कहै छथिन। देखियौ तऽ कते नीक पहिरने ओढ़ने छी, कते सुंदर लागै छी देखऽ में। आना के जाके जे दोसर के खेती में बैठ रहबै तऽ कते बेइज्जती वाला बात छै। से तऽ ठीके कहै कनि छथिन। कहियौ तऽ। हाँ। तऽ ताहि दुआरे अहूँके कहै छी, घरवला पर दबाव दू, कहियौ कि दूगो रोटी हम कमे खायब, नहि खेबै मीट मुर्गा सब, हमरा घर में शौचालय बना दिअ, ताकि घर के इज्जत घरे में रहतै। लेकिन मुखियान, आइ हम अपन से के छोड़बै ने। हाँ। उ टोनकी वाला सरदुआ के भर भर थारी खाए, मीट मछली खाए, ऐशबाजी करे, लेकिन घर में शौचालय नहीं बनावे। आइ ओकरा हम बेलना से टांग हाथ नहीं तोड़ देलियै हाँ। तऽ हमरो नाम बम्मापुर वाली नहीं। हम जा रहल छी। अहीं के हाथ में छै शौचालय हम बना जा रहल छी। इएह काम अहाँ पहिले जे केने रहितौ तऽ ई दिन नहि देखे पड़ी, ई दिन नहि। अरे, खुले में शौच करे जाइ छी, कनिको इज्जत के ख्याल नहीं ये कनिको नहीं है? अरे खाजी, जे बात छलै ओ बीत गेलै, खत्म भेलै। चलू, जाउ अपना घर। की करबै बेचारी सब नहि छलै शौचालय आबि कऽ बैठ रहलै आ ओहि लए झगड़ा कर लड़ाइ करबै तऽ होतै एहि सब बात लए पंचायती बैठबै छी कहू तऽ केहन लागै छै पंचायत भवनमे अनेको रंगके लोक रहै छै 10 गो लोक रहै छै सुनतै तऽ की कहतै मुखिया ई सब करना जरूरी छलै नहि करतै तऽ केना ओकर आँखि खुलती तऽ अच्छा, ठीक आब ओ छै। अपना घर वाला लग जेतै घर वाला के बात कहतै दबाव देतै आ घर में शौचालय बनबेतै ई तऽ नीक केलियै ने हम अच्छा हाँ एकदम नीक केलहुँ एकदम नीक केलहुँ बेचारी समझ गेलै गेलै कहलकै अपना घर वाला के कहबै शौचालय बनवा देला बुझल आब जाओ जाओ हो हमरो नहि तऽ ब्लॉक जाइके छै ठीक है चलै छी राम राम हाँ राम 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 प्रणाम गोतैया के तैया बुझ तऽ हमरो लेट कर दे भोरे से लऽ कऽ पंचायती करै छियै की की मैटर लऽ कऽ चलि अबै है लोक सब कहता आँय पहिले गेलै आलू खेतमे साग तोड़लकै तै मैटर लऽ कऽ एलै कि हमर खेती धांगि देल लेकिन सही बात छै कोइ अगर कोनो फसल करै छै ओहिमे जब हुलि जेतै लोक तऽ फसल धंगेबे ने करतै आ ओनामे धंगा चाहे मुरझा चाहे दोबारा फेर उठे नहि बर्बाद न होइ है आँय आओर दोसर बात दोसर बात शौचालय देखियौ तऽ दोसरके खेत सबमे जाकऽ जेनाके बैठ रहतै घिनेतै ई नीक वाला बात छै नहि ई नीक बात छै आ ई सब केलासँ अपने इज्जत ने गवाबै छै कह तऽ दोसरके खेतीमे जाइ है अनेक रङ्गके मर्दाबा पुरुष रहैके घुमैत रहै ओहो दिन देखा देख लेतै तऽ कते ने हँसीवला बात छै कि ओ फन्नामाके कनिया चिल्लामाके कनियाके ओना देखलियै यऽ कते ने हँसीवला बात छै ताहि दुआरे अपना घरमे शौचालय बनाउ अपना इज्जतके अपनेसँ बचा कऽ रखू।